देह हाथ दुखाय छला तऽ हमरा कहती कि देह हाथ दबा दू, माथा शरीर कपार दबा दू। ओहि मौगियहवा से दबावे के कोन जरूरी छलै? आ बैठ के टीवी देखू सुति के, हमर जमा बर्तन धोते। ना ना ना, हम नहीं जेबै घर छोड़ के, हमरा माफ कर दियो ना गलती। बाऊ, आए दिन से अगर घर में एहन गलती कल को तो फिर एकरा हो ए देखे ए ए बउआ ए देखे ए रे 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 कपार फाट के तेरे देखा देखा देखा। एकरा हम जान से मार अरे देबा। पलवा छू। हमर बौराहवा बाबा बहुत गुस्सा चढ़ा देले हा। बलवा कामो धंधा करै छी तैयो हमरा बाते कहैत रहै। एते का छाल रहली है चूल्हे में कऽ के धऽ देने। ये ये ये, अहाँ के लाज नहीं लगा एकरा चल ले और भौजाई के सुख दे लागी? ए, हमरा नहीं लाज लगी है, हैं? केता केता हम कामो धंधा करै छी तऽ अहाँके बुझाइ है कथी हमरा कथी नहीं अरे आबै कर। गिरवाई ले तो हां चल घर, हमने घर इसका कोई काम धंधा एके बाहर दू ना। जा खाली छोरा ला तने डबी नहीं करू, ठीक है? हे, हमर माई कहैत रहै, बेटा रे, आधे अगना बाहर के नहीं छोड़ी है, माथा दुखत के घर। दुखे तो दुखे तो नहीं पूछे हम धी जमाई जिगर है अपना घर द्वार में कि देखी ता ई सब इहे काम सब करता है। आई टोला मोहल्ला के लोग तक कथी कहते के? तो कथी हम हीरोइनी जाके थोड़ी करै छियै? ई हमर मदार के कर कपार में सटा के धरे मौगिया हवा है के। जाओ अहाँ जाओ, बैठू जाओ, हमरा बाहर दू। कैला कहने छी? कैला कहने छी के काम ई सब धंधा- करै छी, लोग देखते त कथी काम कहते धंधा- मौगिया हवा है के? मोगिया तऽ हम कोनो बेठौकी के काम थोड़ी जाइ छी कर। हम अपन काम करै छी, हम अपना घर में के काम करै छी। हमर कपार में सटि गेल मौगिया हवा के। गे एहन घर वाला मिलबो नहीं करतू गे। नहीं, लोग देखते त कथी कहते मौगी जसन चाय लेके दे। गे सुन ना गे, नसीबे से एहन घर वाला के पहिले है, बुझले? करै छी। बुझा बुझा नेहानी, की करै छी अहाँ? ये माय आगे ना बाहर दै छी, कथी भऽ जाय? हम सब अपने छी बाहरे वाला। गे माई, तो हमरा केकरा से बियाह करा देले त मौगिया हवा है के, खाली घर घर धंधा सब करे हो के। तो मगिया हवा, एकरा मगिया हवा मजा लागे भगवान देलकै त तू की करबै? तो- गे लोग देखते त कथी कहते मौगिया हवा है के? अहाँ बेटी के एते सुख दै छी हाँ। तैयो नि अहाँके बेटी धोसियानी हमरा गुदानी। बुझो गाय कर दै छै पाहुन। ए, सुन ना, लाओ, हम अपने बाहर दै हे छी। बाहर दू ना। गेवा के नहीं बुझे छी मां, हम जाइ छु के एकरा बना त रख मत रहो, हमे नहीं देख चाहे छी के ई मौगी वाला चाहे। हाँ, तऽ चलि जो ना, चलि जो तऽ तोरा हम जाइ छी, अहाँ रहू हाँ, तऽ अपन। जो। एना कैला कर छी पाहुन? अब दाइ जेतै तऽ चलि जा ना संगे। हम जाइ छियौ के। हमरा ड्रेस हाँ, जो। कर जेतै। नहीं हमे हां। हे माय, सुनू ना हे। एना करै छियै, टोला मोहल्ला के लोग जे सुनतै तऽ हमरा की कहतै? नीक कहतै? कहतै कि धी दामा से काम करबै छै घर आंगन के बर्तन चूल्ही चौका। कोनो बेठौकी के थोड़ी काम करै छियै आँय? हम अपना घर में के काम करै छियै। ई तऽ बुझलियै, लेकिन मर्द के काम की छै? मर्द जाइ छै बाहर। ले के पर जरुआ बदर खसवा रह तू, हम नहीं जे रहबे बाब, तू रह एतऽ। जे जो ना गे, जे हमरा नजर में से चलि जेतौ। गे माय, हम जाइ छु ले। के दा नहीं जो ना। तोरा बाजार गिरताौ। हमरा केला बाजार जरुआ कहाँ के? ये तोरे बाजार गिरतौ। दुनू के भऽ गेलै। गिरताौ तोरा बाजार। हमरा केला गिरा आँय? बाजार खसुआ। ओ तक नहीं। मोहरकी वाला, तुनकी वाला। नहीं दशा करू ना, लोग सब की कहतै? हम दशा दै छी माँ। ले ना माँ, हम जाइ छियौ, राख अपन एकरा ई बाजार खसुआ के राख। अच्छा, नहीं जाइला तू अकेले केना जेबही? हम जाइ छियौ ले। एकर दिन जमाना खराब छै पाहुना, सुगरे चलि गेल, हमर बेटी केना जेतै? माय, हम छी ने बेटी से बढ़ि के अहाँके माय, हम कह देब। हमरा बेटी के जे रास्ता पे रहलो कोई कुछ कह देता, मार काट देता, तब हम की करब? फोन दुर्गा, करी ला। के मारतै? आइ काल्हि के जमाना नहीं देखै छियै? आइ कनिया बहुरिया के के टोकलै? के टोकी है? भगवान, हमरा तो माथा खराब है, कह दे जाओ। हाँ, तऽ जाउ ने, हमरा बाहर दू पूरा। एकरा बाहर लेबी तब नी चम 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 कर आँय, तब नी गाँव में के केओ आय तऽ देख कहतै कते सुन्दर आंगना सबके साफ सुथरा कैने है। कामो धंधा करै छी तैयो गरियेबे करी है। एहि बेटखौकी के बेटी जे केना हमरा गरिया के गेले है, हैं? जे हमर मतारी जते हमरा गुण देने है आ जते बुद्धि देने है, एते तोरा एको रत्ती नहीं देने हो। नहीं देखैती बजर खसुई कहा कते बर्तन भाड़ा में लगैने छथिन आँय, एको रत्ती नहीं बुझैत रहै छथिन। हम काम करऽ ला छी नहि, अहाँ सब आराम करू, केओ नहि हमरा कुछो कहू। आराम से जाइ छियै खाना उना बना के हम अपना साउस के कभी आओ माय कतऽ गेली, अब खाना खा लू। जा जा, देख देखा देखा। यो मेहमान जी, यो मेहमान जी। हाँ, कहू ना बाबू। देखा देखा, ई की कर रहल छी अहाँ? दूर जाओ, बर्तन धोइ छी, नहीं देखै छियै? देखो, हमरे कहते दूर जाओ, आइयो ई काम करै छी, कोनो नीक लगै अहाँके? नी बर्तन धोइ कोनो खराब बात छै? देखा देखा, ससुराल में आबि के ई बर्तन माजते हैं, आदमियों देखते तऽ की कहतियो? ताहिके मतलब कथी, हमर दुआ घर परिवार नहीं छी? एना नहि करू। ई लोग छोड़ छोड़ छोड़, ई अहाँके काम नहि है। देखियौ मेहमान जी, ई बात गलत बा। ये लोग सब सुनते तऽ हमने ने बेइज्जत करते यौ। नहीं करती क्यों बेइज्जत? कहते देखियौ तऽ जमा के काम करवावे, बर्तन आर दिवावे। चल उठू, चलू। हे जाय तू ना, हे जाय तू ना। कनिया कहाँ हे जाय तू ना। कनिया, ये कनिया। हे के हल्ला कर छी बाबू? कथी कहै? आ सुति के वीडियो देखू आ टीवी देखू, बुझलियै? हमर जमा बर्तन धुते, एकरो दिया शरम आइए? बाबूजी सुनथिन ना। की हम सुनथिन? कहने छलियै जीजाजी के कि जाके बर्तन धो दियो, जीजाजी तऽ अपने मने गेलखिन या अथी बर्तन मजला। अच्छा, जब यो छै ने बात अथी कर आए, लोग सब सुनते तऽ की कहत? हैं? बाबूजी, ससुराल में जमा आपके अथी कहते काम धंधा। बर्तन धोइए देलकै तऽ कोन से पार? देखो कि कौन पहाड़ उल्टा देलकै। ई मरद के भेलै काम करना, अहाँ सब नहि, अहाँ खाली बैठ के टीवी देखू। तऽ हम ई में कथी करू बाबूजी? जीजाजी हमर कोनो बात सुनबे नहि करैया। ई बात गलत भेल। अहूँ ने बर्तन आर कुछो नहि करबै, बुझली? कैला नहीं धोबे? देखा देखा, जेना लगे ई जरबा है, जेना एना एना कर रहल है। हमार बाप मतारी हमरा सब गुण देने छथिन। देखियौ मेहमान है, ई हमरा बहुते दिल पर लग जाइए, बुझलियै? बाबूजी, अहाँके कद्दू के सब्जी बना के देब, एहिमे दालि बादाम के फेंट के बड़ सुंदर लागे। देखियौ ए कनिया है, अपने बना के देता, अहाँ कोनो टेंशन नहीं, खाली बैठल खाओ, बुझलियै? आ कोनो काम नहीं कहू। कनिया। हाँ। तो बात खत्म करा, तू जा बर्तन माज के खाना आर बना के हमरा भेज दियो दलान पर, हम जाइ ठीक छी। छै बाबूजी, जाइ छी कम बर्तन पान के चलू चलू पान, बुझलियै? तऽ चलू नहीं तऽ। चलू, कोनो काम नहीं करेगा अपने। ये कथी होइ है दुर्जा? की कहू जीजाजी, कहू ने। माथा बड़ दुखाइ छै हमर। माथा दुखाई है? दोस्तों के तऽ कहत चाही ने, हमरा एते सुंदर मालिश करो अभी है, तुरंते अहाँके माथा के हम ठीक कऽ देब, बुझलियै? अहाँ जीजाजी। कहियौ ने। अहे तऽ छियै जे घर में हमरा पूछै छी। तऽ हमर मतारी बाप एते हमरा गुण देने है, बुझलियै? सब काम धंधा कऽ लै छियै, बुझलियै? हमर ससुर एको रति नहीं बात बुझे, हमर सास। जीजाजी। कहियौ ने। अहाँ छियै घर के काम काज कऽ दै छी, ओहि दुआरे हमरा कनि आरामो मिलल है कर, नहीं तो भर दिन अकेले खटत खटत देह हाथ हमरा दुखा जाइ छलैया। बहुते पहिले से, बहुते दिन के बाद ई बात हमको कान में सुन लिए, बुझलिए? हाँ। देह हाथ दुखाई है? हाँ, देह हाथ बड़ देह हाथ के दुखाइए। जाय दू। जाय दियौ ना तऽ। अच्छा ठीक छै, अहाँ आराम से सुतू, अहाँके डाँड़ के हम दबा दै छी, बुझलिए? कहियो नहीं दर्द होय, ठीक छै? सुतल रहू। चुम्मा ले लियो गाल में, उड़ गेलो गर्दान पाल में। वाह, अरे बहिचो घर वाले हमर आ दे दबाई बे तू। अरे तोरी के निकल, बाहर निकलो। कथी भेल? नहीं आओ ना, पहले ये दोनों के हमरा ये कथी भेलौ रे? कर फुट जा। तोरी भाई, हमरा पहले से शक बुझाई छला का कथी कि शक हमरा बुझाइ तोरा? घर वाली के ई फसैने है। रे हम सरोजनी जरे फसल छी? निर्लज जाका आके कर फुटा हैं। ई सार सुन। हाँ, कह ना। हमरे नाम छै सुजीत दरभंगिया। हाँ, तो कथी है? देखे में बढ़िया। हाँ। अच्छा अच्छा आदमी के बना दे छै हम बढ़िया। वही चोत रे केना मारी छै? ससुराल में रह के हाँ। देखियौ तऽ ई खा खा के बहिचा बॉडी बना लेले। कुत्ता। तो सास हमर जा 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 रे बउआ, रे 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 रे, बाप रे। देखी देखी देखी। मार। रे बउआ, आ देखी देखी, मामा के मारे। अरे ए किया मारे छै? घर वाली रे तोरा के- लकवा धरताउ रे, रे कर फुटा हमरा मार देलक रे। ए, मेहमान रे, एना नहि करू, किया मारला? बाबू सुन हमर बात, हमरा घर वाली के ई मेहमान एना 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 बच्चो गाल से लऽ कऽ पूरा देह के छुए छल बाबू। देखा, हम अपना देखा। आँख से देखलियै। अरे कनी सरोजनी एलै तऽ मजा के के लेलकै तऽ की भए गेलै? आँय, कोन खराब केलकै रे? ई सार के देख देख देखा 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 देखा। तोरा- वाह, देखा देखा देखै छी देखा बाबू। सार रे के बउआ। एतऽ नहीं रहे दो, आई घर से एकरा निकाला। देखी देखी। निकाला। देख छै आराम चोराम भेज ए, दे। कथी के हल्ला भऽ गेलै घर में? कथी? की भेलै? देखै छियै तऽ मरम पीटम भेल रहता, तू रह बुली गो गो मेरा मारला। हमरा पूरा दहिया तोहर बेटा थुरि देलको गे, जे केहन सास से गे हमरा हमेशा झगड़ा लड़ाई होइत रहै छै, जखन आबै छै तखन क्या क्या करते रहै छै। तऽ नहि हेतै। आगे आराम कते दिन के लिए पहुंचा दई जमा के भेज दई तू एको रति बात माने छी हमर हां एको रति बात माने छी हम कथी भेलै से बात नहि मानै छै कथी एना भेलै? भेजा दे दीदी रहते झगड़ा हेते रह कैला झगड़ा भेलै कथी लए मारपीट भेलै हमरा कहबै तब ने बुझबै बतबै छी कन्या ने हाँ। ओकरा गोर आर दाबैत रहे तऽ उएह पर झगड़ा के लड़के छोरा गोर दाबैत रहै हाँ जे दगा हाथ पैर दाबैत तोरा हम मारबै यहाँ लाठी छी देखो देखो हमने कोई की गलती गलती कर देलियो कनिया के कोई गोर दबा देतै ई कतऽ के कानून भेलै देखा, देखा। बढ़िया करै छै देखा मार के भागे तऽ सेहा नीक छै माय हां बाऊ ऐ सरवा के घर से भगाब सुजीत दरभंगिया पर बौरहवा बाबा सवार हो गेला ए, बौआ ए, एना नहि कह शांत रह हम एकरा भेजबा दै छियै बुझली? शांति। एकरा बेला दै जल्दी छियै भगाओ 6 महीना से खा के चर्बी ठीक है, ए, मामा। हाँ, कहू ना ठीके कहि रहल यऽ साला जी बुझलियै हाँ। ए, अपना घर दुआर समारू बुझलियै ए तो की समारै छियै जा अपना तऽ घर- जा हां अहाँ के कहले ना घर जाय ला हमर बेटी असगरे गेल गांव अहाँ के हियां बड़ मन लगैया नै की हे मैं एक बात कहू कथी हम सरोजनी के कुछो नहीं कहली अच्छा गेली हाँ। बुढ़वा लड़ लिया दलान में लऽ के चलि गेल तऽ हम कहली जाइ छी कनिका देख लै छी अगना उगना बहा रहली कि ना हाँ। तऽ सुतर रहलखिन हँ तब इनका पुछलियै कथी होइ है तऽ कहलखिन हँ, माथा दुखाइ है तऽ इहे गोढ़ा सब कनिका दबाबऽ लगली हँ तऽ अहाँके बेटाके देख के हमरा बड्ड मारि मारलक बुझियौ अहाँ जे ओकरा घरवाली के गेलियै माथा दबावे ओकर सियाने छलै हम सास नहीं छलियै हँ जे हम सब दबा देतियै ओकर घरवाला तऽ केकरो घरवाली के जब कोई मना करतै तऽ कोई छोड़ देतै ना। समझ नहीं आबै अहाँके समझ गेली माय आइ हम बाप रे बा अहाँ ना कटकटा देली हियाँ पर ठीके कहेन मेहमान अहाँके साथ बुझलियै जा ओतऽ कमेबे धमेबे खायब बुझलियै आ ई चाल जमाना छोड़ि दिअ बुझलियै मोगियाबा वाला ठीक छै माय हम जाउ तऽ हो बाप देखा देखा ओ माय एकरा भगाइबे कि हमर बौरहवा बाबा आ जेतौ ए देखा देखा दे- ए, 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 एकर कुत्ता रे लखबा वाला रे जाइ छी तोरा दूरा पर रे से बौआ, हे, हे, जा, जाइ छी रे। चलिए ए, कथी भेलैया बाहर आओ आबि गेली आ गेल, जा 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 आ गेल, आ गेल। ए, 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 मार देलकै रे बौआ रे बौआ रे छोटे रे ना मार देलकै अहाँके बताउ सास नहि छला हम नहि छलिया बड़ देह हाथ दुखाइ छला तऽ हमरा कहती कि देह हाथ दबा दू माथा शरीर कपार दबा दू ओहि मौगियाहवा से दबावे के कोन जरूरी छलै बताउ हमरा रे बौआ खाली दाबे देलकै तऽ की भऽ गेलै हैं जुलुम भऽ गेलै इहो पागले भऽ गेल छै बा हम एकरा आब घर में नहीं रह देबो देखा, देखा। एकरा बाहर निकाल जल्दी बौआ। नहीं नहीं हम नहीं जेबै घर छोड़ दियौ हमरा माफ कऽ दियौ ना गलती बाऊ आए दिन से अगर घर में एहन गलती कल को तो फिर एकरा हम ए देखे ए बौआ रे ए रे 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 कपार फाट जेतै रे देखा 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 एकरा हम जान से मार अरे देबा पलवा छू हमर बौरा बाबा बहुत गुस्सा चढ़ा देले हा बलवा छू अरे पहला गलती दुश्मनों के माफ कऽ दै छै बुझलियै पहला गलती माफ कऽ दी बुझलियै आब दोबारा गलती नहि करतौ तोर कन्या ठीक है बाऊ तू कहै छ तऽ हम एकरा माफ कऽ दै छियै ठीक है। माय हाँ। एकरा घर में नहीं रह देबै ए देखियौ जो ने भऽ गेलै ए बौआ कतऽ जेबै बौआ नहि छै रहि जाओ कन्या अच्छा, जाओ घर ठीक जाओ है जाओ उठू पहला गलती माफ आ घर में जाओ माफ कर दू ना हमरा ए जाओ ना जल्दी घर में जो बौआ ओते हल्ला नहि ने कर जल्दी चल देख केना मोन छोड़ा के अथी है, गुस्सा चढ़ि गेलै हैं? अब तोरो तू रहै छी घर कर टोला महला फिदा ना मजर खसवा टोला महला गेल छलियै हम खेत पर चलि गेल छलियै आलू देखै लए रथी ते ना हेतै रानी ला साग वाली सब ने देखै छै जे आलू खेत में चलि जाइ छै ताहि दुआरे हम आलू चल खेत पर चल चल दलानो पर चल चल। चल